जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। पहिले तूफान और ओहिके बाद बेमौसम बरसात कतौ ने कतौ जे छै से एक दिस किसानके या फेर जे खेतिहर छथि हुनका सबके परेशान कऽ रहल छनि, तऽ दोसर दिस कोरोना महामारीके बाद जे छै से आम आदमी आओर बेसी त्रस्त आओर ग्रसित भऽ रहल अइ। एकरा सहितर जे नेपालीय मिथिला छै, अर्थात जे तराईवला क्षेत्र छै नेपालके, ओहिठाम भारी बारिशके बाद जे छै से स्थिति कतहु ने कतहु मिथिला क्षेत्र आओर खास कऽ गण्डक नदीके अगर हम बात करी या वाल्मीकि नगर बैराजके बात करी तऽ ओहिठामसँ जे क्षमता छै ताहिसँ बेसी पानि एखने छोड़ल जा रहल छै। चिन्ताके जे छै से ई निश्चित रूपसँ ई एकटा विषय बनल जा रहल छै। ई सिर्फ एहिटा दुआरे जे जमीन सिमटि जेतै, पानि लोलैंडमे जे छै से भरि जेतै, सरकारोके लेल आओर आम लोकके लेल सेहो जे छै से एकटा चुनौतीके विषय छै। सम्बन्धित मंत्री आओर हमरा सभक मंत्री, अर्थात जे सूचना एवं जनसम्पर्क दुनू मंत्रालय एखन हिनके लग छनि आओर संजय बाबू एखन हमरा सङ्गे छथि, संजय झा। सबसँ पहिले बहुत बहुत स्वागत अहाँके मिथिला मिरर। बहुत धन्यवाद ललित जी, बहुत बहुत। ई सीधे सीधे एहि मुद्दा पर आबी जे कतहु ने कतहु चुनौती अपना सभक लेल ई बनल जा रहल अछि। जाहि तरहसँ बेमौसम बरसात भेलैए आ ओकरा बाद जमीन सबमे पानि भरि गेलै, सिमसि गेलै, ताहिके बाद जे छै से फेर आगाँ जून जुलाई पूरा अगस्त पड़ले छै। नॉर्मली एहि टाइममे एतेक पानि नहि होइ छलै आओर अहाँ ई बुझियौ जे पछिला 4-5 सालके जे रिकॉर्ड छै, जूनके टाइममे एहि समयमे गण्डकमे 50,000 क्यूसेक पानि रहै छलै आओर एहि 48 घण्टामे करीब 4,18,000 क्यूसेक पानि निकललै, मने 8-9 गुना बेसी पानि निकललै हँ ओतऽसँ, जेकि अनप्रेसिडेंटेड छै। जूनके टाइममे एतेक बारिशमे नहि होइ छलै। आब नेपाल साइडमे नेपालके जे कैचमेंट छै ओतऽ अहाँके जे जे ओकर जतेक ओतऽ स्टेशन छै जतऽ हमसब एसेस करै छियै, ओतऽ 20-25 स्टेशनमे 200 एम एम सँ बेसी पानि भेल। एकर मतलब 3 लाख क्यूसेकसँ बेसी पानि वाल्मीकि नगर बराजमे एलै। फेर इंडियन साइडमे, बिहार साइडमे जे कंट्री साइडमे जे बारिश भेलै ओ पानि एडिशनल ऐड भऽ गेलै ओहिमे। तऽ ईसब कुल मिलाकऽ एहि टाइममे एतेक पानि केओ एक्सपेक्ट नहि करै छलै, लेकिन हमसब जे लगातार मोनिटर कऽ रहल छियै। आइ दुपहरमे ओ पानि निकललै हँ गोपालगंजसँ आओर कोनो बान्धपर कोनो खतरा नहि भेलै, जे एकटा एप्रिहेंशन रहै एहि बातके लऽ कऽ जे कियाकि ई क्लैरिटी हेबाक चाही, ई बान्धो माटिएके होइ छै, ओतहियो कए ठाम ओवरटॉप कऽ जाइ छै पानि, एक्सेस पानि, ओकरो एकटा लिमिट छै कैपेसिटीके जे होल्ड करैके, ओहिसँ बेसी हेतै तऽ ओकरा ओवरटॉप कऽ जाइ छै। तऽ ओ परिस्थिति नहि एलै हँ। आओर एकटा जे चीज भेलै हँ किछु दिनसँ, साल 2 सालसँ हमसब जे थोड़े टेक्नोलॉजीके यूज केलिए हँ, जाहिमे अर्ली वार्निंग सिस्टम छै, तऽ ओ सब चीजके से ई सुविधा भेलै हँ कि डिपार्टमेन्ट बेटर प्रिपेयर रहै छै। पानिके तऽ हम नहि रोकि सकै छी, लेकिन पानि भेलाके बाद जे बान्धके बचेनाइ होइ छै या ओकर जे अथी होइ छै ताहिमे हमसब बेटर तैयार रहै छियै ओहिके लेल। तऽ ओ सब चीजके वजहसँ हमरा ख्यालसँ कोनो समस्या एखन नहि हेबाक चाही। एकर बाद एखन तऽ जूने छियै, जुलाई अगस्त सेप्टेम्बर आओर कए बेर अक्टूबर तक अहाँके ई छै, लेकिन डिपार्टमेन्ट पूरी तरहसँ प्रिपेयर छै। हमरा ख्यालसँ कोनो समस्या तऽ नहि हेबाक छै। समस्या नहि होइ इएह हमरा सबके जे छै से कामनो रहत, कारण हर बेर बहुत बेसी जान मालके नुकसान होइ छै। एकटा चीज जे छै से हमसब कमसँ कम अपना समयमे जे नहरके बनैत देखलियै या ओहिसँ पूर्वहुँ जे छै से किछु नहर या फेर ई कोसी प्रोजेक्टे बहुत बड़का जे छै से प्रोजेक्ट छलै, लेकिन तकरा बादो हमरा सभक समयमे जे नहर बनलैए ओकरा उराही होइत हमसब नहि देखलियै। ताहिमे जे मुख्य नहर जे नेपालसँ एलैए बहुत लम्बा चौड़ा जे छै से, आओर बहुत रास सम्पर्क नहरके सेहो उराही करायल गेलै, ओ अहीँके देखरेखमे भेलै। कएटा इन्टरव्यूमे अपना सब जे छै से बातचीत एहिपर केबो केलहुँ। ई हमरा एकटा जे छै से सार्थक जे छै से हमरा ई काज बुझना जा रहल अइ। एहिसँ जे छै से पानि जे अबै छै तकरा आगाँ लऽ जेबामे या फेर ओ बेसी नुकसान नहि पहुँचाबै जान मालके, कतेक बेसी मदद एकरा अहाँ देखबै? अनै छियै हम सिंचाइके वास्ते। जहिया ई आइडिया कंसीव भेलै 62मे, 72सँ काज शुरू भेलै। कए बेर अहीँके एतऽ इंटरव्यूमे हमहूँ कहलियै हँ, ई बातके भऽ गेलै 49 साल, 49 सालमे ई जमीनपर नहि उतरलै। लेकिन हम पछिला सालसँ प्रयास केलियै तऽ एकर पहिल 5 पैकेज तय करेलियै। जे जतऽ कम समस्या रहै। ओ पैकेज, ई खुशीके बात छै, ओ काज कम्प्लीट भऽ गेलै, ओहिमे पानि जा रहल छै। बचलाहा का ओहि सक्सेसके बाद पूरा मधुबनी जिलाके पश्चिमी कोसीके काज शुरू होइ तकरा सैंक्शन भेलै। 35 किलोमीटर नेपाल साइडमे अबै छै ओ नहर, आ तहन ओ बिहार मने मधुबनी जिलामे खुटौनामे इंटर करै छै। 23 किलोमीटर कोराही भऽ गेलै। एखने हम रिव्यू केलियै हँ झंझारपुरमे बैस कऽ 3-4 दिन पहिले। 13 किलोमीटर बचल छै, 12 किलोमीटर, ओहो एहि जूनमे कम्प्लीट भऽ जेतै। रेस्ट जगह आ ई ओकरा की कहबै अहाँ, जमीन खोदि कऽ लोक नहि पानि पिबै छै। हम तऽ एना काज कऽ रहल छियै एहिमे जे भाय प्रशासनोके मदद, जुडिशरियोमे समस्या रहै छै, लोगोके कए ठाम डिस्टर्बेंस करैके एकटा मानसिकता छै, ओ सबसँ जूझैत ई काजके करवा रहल छी। हमरा माननाइ अछि, आ माननाइ हम कन्विन्स छी, माननाइके बात नहि छै, राजनीति M P M L A मंत्री आओर जे अथी बुझिए ओ तऽ सनातनसँ चलि रहल छै, आगू अबैत रहतै, होइत रहतै। आ कोरोने कालमे छियै, एखनो तऽ सएह चलि रहल छै ने भाय, मास्क लगेने छी हम अहाँ, तऽ ई कोरोना तऽ सबके जीवनके एकटा नया रूप देखा देलकै। तऽ जहन जीवनके ठीक नहि छै कोरोनामे तऽ ई काजे ताज रहि जेतै। तऽ ताहि दुआरे पश्चिमी कोसीके जमीन पर उतारनाइ हमर माननाइ जे मधुबनी जिलाके ओहि एरियाके, आओर बादमे ओहिमे दरभंगो ऐड करेबै, एखन 4 ब्लॉक दरभंगाके ऐड छै, पूरा ट्रांसफॉर्म अगर कोनो एक प्रोजेक्ट करतै ओ छै एग्रीकल्चर क्रांति, आ ओ एही पश्चिमी कोसीसँ हेतै। ओहिमे एक बात हम आओर ऐड कऽ दै छी जे बहुत जगह चौर छै, पानि जमा छै, पानिके फ्लो होइ छै, तऽ फेर सिंचाइके पानि जेतै केना ओहिमे, तऽ ओ नेक्स्ट स्टेज छै। ई पानि एनाइ खास कऽ कऽ जे खेतमे पानि चलि जेतै तऽ मेन केनालमे पानि एतै, डिस्ट्रीब्यूटरीमे पानि जेतै, ओतऽसँ किसान अपनो लऽ लेतै पानिके। ओ इन्श्योर करैके हमसब पूरा इन्तजाम कऽ देलियै हँ, ओहिपर काज कऽ रहल छियै, ओकरा मोनिटर कऽ रहल छियै। होपफुली 1-1.5 सालमे ई उतरि जेतै। एखन लोकके ओतेक नहि ट्रस्ट बुझा रहल छै की भऽ रहल छै, जहन उतरतै जेना भाखड़ा नांगल देखलियै, नो ड्रीम, कोनो सपना देखबैके बात नहि छै, जमीन पर जेबै। हम आग्रह करब एक बेर अहाँके जे नेपाल साइड जाकऽ ओहो केनालके देखियौ, ओहिमे की काज भऽ रहल छै, बहुत दूर अहाँके घरसँ नहि अछि। आओर अहाँ मधुबनियोमे देखियौ की काज भऽ रहल छै, ओ जमीन पर काज उतरि रहल छै फेज बाय फेज। अगर कोरोनाके ई समस्या नहि रहितै तऽ आओर बेटर अहाँके देखा पड़ितै काज। दरअसल अपना सब कमला कातक लोक छी आओर छहरके जे अपना सब देखलियै, ओ छहर जे ओकर जे लेवल छै ओहिठामसँ ओ स्लोपिंग कऽ कऽ नीचाँ अबै छलैए आओर हजारो की कही लाखोके संख्यामे ओहिपर गाछ रहै छलै। मुख्यमंत्रीके सात निश्चय योजनाके सबसँ बड़का योजना हम कहि सकै छी या इनल गिनल योजनामे जल जीवन हरियाली अबैत छै। तऽ की एखनका जे वर्तमान जे छहरके स्वरूप छै ओ छहर सीधे भऽ गेल छै, ओहिमे कखनो मूस बिहरि कऽ दै छै, कखनो नढ़िया खिखिर कऽ दै छै, कखनो महीँस मालजालवला, हालाँकि आब तऽ कम भेलैए, तऽ ओहिपर जे पहिले जे गाछ छलै तऽ तकरा 2 3 4 5 रोमे गाछ लगाकऽ छहरके मजबूती प्रदान कयल जा सकैत छै। एहिसँ जल जीवन हरियालीके सेहो मजबूती भेटतै। तऽ एहन तरहक किछु योजना बना रहल छी पुनः छहरपर गाछ लगाकऽ ओकरा आओर मजबूती प्रदान करैके। हम कमलाके रिकॉर्ड देखलियै डिपार्टमेन्टमे जे नहर बनलै कहिया, बान्ह बनलै कहिया, कोनो रिकॉर्ड नहि भेटल। ई बान्ह कतहु छै कतहु नहि छै, तऽ एकरा अहाँ प्रॉपर बान्ह मानबै गण्डक जकाँ से नहि छै। कमला बहुत जगह अहाँके प्लेन देखा पड़त अहाँके। ई कोनो सरकार कोनो प्लान कऽ कऽ जयनगरसँ दरभंगा तक कमलामे बान्ह बनेलकै से नहि छलै कहियो, आब बान्ह बना रहल छै। आब जे सैंक्शन केलियै हम ओहिमे वएह छै रेजिंग स्ट्रेंथनिंग आ ओहिपर ब्लैक टॉप रोड बनि जेतै। 80 किलोमीटर सैंक्शन छै, टेंडर भऽ गेलै हँ, परसुए अखबारमे फेर टेंडर निकललै आओर ओ भऽ जेतै ओहिपर तऽ अहाँके कमलाके स्वरूप पूरा बदलल देखा पड़त। हम गाछपर अबै छी, कोशिश ई छै जे कमलाके दुनू एम्बैंकमेंट पूरा रेजिंग स्ट्रेंथनिंग। एखन बांध नहि छलै कमला पर। हमहूँ पहिले बुझिए बांध छै, बांध छैहे नहि ओ। तऽ हम 10टा की कहै छै छिट्टा माटि दऽ देलियै, अहाँ दऽ देलियै, केओ कतहुसँ दऽ देलियै तऽ बनि गेलै, से वला छलै। कहियो प्रॉपर डिजाइन कऽ कऽ ओहिपर बान्ह नहि बनलै। तऽ ई एतऽ बनि जेतै, जे ऑलरेडी सैंक्शन छै, तऽ ई बान्ह बनि जेतै, ओहिपर रोड बनि जेतै। सेकेंड, जयनगरमे बराज पर ऑलरेडी काज शुरू भऽ जेतै। टेंडर फाइनल भऽ कऽ काज अलॉट भऽ गेलै हँ। तऽ बराज पर जखने काज बराज बनि जेतै, जेना एखन वाल्मीकि नगर बराजके चर्चा केलियै हँ, वीरपुर बराजके चर्चा केलियै, तहिना कमलामे ओ बराज भेलै आ बराज भऽ जेतै, बान्ह बनि कऽ रोड बनि जेतै। फेर कहै छी, नो ड्रीम, ई सब सैंक्शन छै, काज शुरू भऽ रहल छै एहिपर। मने थोड़े जे डिले भेलै कोरोनाके वजहसँ। आओर तऽ हमरा लगैए जे कमलाके लार्जली जे एकटा समस्या छै, एकटा तऽ आवागमनके से अल्टरनेट रूट भऽ जेतै ओहिपर जाइके। आ जखने लोकके एनाइ गेनाइ हेतै, जखन अहाँ कहै छियै नढ़िया मूस फल्लाँ चिल्लाँ, ओहो एहिसँ कम भऽ जेतै। छै तऽ माटिए ने, तऽ ओहो एहिसँ कम भऽ जेतै। आओर कमलाके काफी हमरा लगैए कल्याण एहिसँ भऽ जेतै। जहाँ तक गाछके बात छै, ओहिमे दूटा बात छै। अहाँ जे बान्हपर गाछ लगा देबै, पछिला बेर या ओनाहियो देखबै अहाँ, सिंचाइ विभाग ओकरा डिस्करेज करै छै। ओकर वजह ई छै जे बान्हमे जखने गाछ लगेबै, ओकर जड़ि बान्हमे घुसऽ लगै छै, तऽ ओ छेद कऽ दै छै, ओहिसँ सीपेज होइके पॉसिबिलिटी होइ छै, बान्ह कटैके पॉसिबिलिटी होइ छै। बाँस लगा देबै, ओ होल्ड कऽ लेतै। तऽ ओहो अलग तरहके पेड़ छै जकरा अहाँ लगा सकै छी, बिल्कुल लगेबाक चाही, या ओकर टोमे लगेबाक चाही। अहाँ ओकर जड़िमे जाकऽ, मने कंट्री साइड, मने बान्हके बाहरवला जड़िमे कोनो गाछ लगेलियै तऽ ओ ठीक छै। लेकिन जखने अहाँ बान्हमे अथी कऽ कऽ लगेबै तऽ हरदम समस्या रहतै गाछ पलटैके, खसैके, ओहिसँ पूरा मिट्टी कटतै आ जखने ओ टूटतै तऽ फेर ओ बान्ह टूटि जेतै। तऽ ओ नहि पॉसिबल छै। लेकिन ओकर टोमे जाकऽ कोनो अन्य तरहक जे पेड़ होइ छै, जाहिसँ ओकरा डैमेज नहि हेतै, ओ बिल्कुल लगबैके डिस्कशन लास्टो टाइम जहन जल जीवन हरियाली भेलै हँ, ताहिमे हमसब डिस्कस केलिए हँ। हमरा एखन प्रायोरिटीमे ई छलै जे ई बराज भऽ जाय आओर ई जे रोड भऽ जेतै तऽ ई कमलाके लार्जली, हम तऽ ई नहि कहबै जे कमले महारानी छथिन जे कथी भऽ जेतै, लेकिन कियाकि अहाँ जे गौर करबै, एम्हरे कते गाँव छै, सोचियौ, रखवारीसँ लऽ कऽ आ एम्हर जे चलि जाइ छी अहाँ, आ फेर एम्हर ई मधेपुर साइडसँ रसियारी तक, आ फेर एम्हर जयनगरसँ लऽ कऽ गौरा बौराम सहरसा तक, बेसी गाँव, कते पॉपुलेशन छै। तऽ जँ एकरा हम प्रोटेक्ट कऽ देलियै, सरकार प्रोटेक्ट कऽ देलकै, तऽ अल्टरनेट रूटके अलावा कमलाके प्रकोपसँ एतेक पैघ पॉपुलेशनके जरूर काफी निदान भऽ जेतै। हम परमानेंट निदान नहि कहि सकै छी, लेकिन बहुत मिनिमाइज कऽ जेतै ई समस्या। चूँकि जल संसाधन अहाँके मंत्रालय, आब हम दरभंगा दिस अबैत छी। एखने जे यास तूफान आयल छलै, हमरा सब बड़ा बढ़ि चढ़ि कऽ जे छै से डी एम सी एच मे रिपोर्टिंग केलहुँ। ओहिठुनका जे स्थिति रहै छै से बड़ा विभत्स भऽ जाइत छै आओर एखनो नहि छै सेहो बात नहि छै। आब जस्ट एखने बरखा हेतै, स्थिति ओहने खराब भऽ जेतै। शिशु वार्डमे पानि चलि जाइ छै, इमरजेंसी वार्डमे पानि रहै छै। तऽ एकटा मन्त्रीके रूपमे, सम्बन्धित मन्त्रीके रूपमे जे छै से ओकर वैकल्पिक की व्यवस्था कऽ रहल छै? कारण नाली बनलै नहि आइ तक ओहिठाम, तऽ पानि ओहिठाम जमा हेबे करतै। एक पक्ष ई, दोसर जे छै से एम्सके घोषणा भऽ गेलै, मिट्टीकरण नहि भऽ रहल छै। ई दूटा जे छै से बहुत गम्भीर विषय छै। एहिमे कतऽ डिले भऽ रहल छै आओर ई किया नहि जे छै से सुढ़िया रहल छै? पहिल बात जे छै, दरभंगा डीएमसीएच लो लैंडमे बनल बनल छै, इहो सच्चाइ छै। ओ कोनो बहुत हाई अथी पर नहि बनल छै। आओर दरभंगामे लार्जली अहाँके पानिके समस्या रहलै हँ जे जाकऽ अटकि जाइ छै। जहाँ तक हमरा जे जानकारी अछि, ओहि हिसाबसँ जे नया बिल्डिंग फाइनल स्टेजमे छै। एखनो कएटा चैनलमे हम देखलियै आओर हमरा लगैए ई पत्रकारिता ठीक छै, नेगेटिव जरूर देखेबाक चाही आ हमरा खुलिकऽ बजैमे कोनो अथी नहि अछि। हम किछु रिस्पेक्टेबल चैनल जे क्लेम करै छै, ओहूमे देखलियै जे देखबै जे कोविड को पेशेंट को देखिए कैसे इस बिल्डिंगमे सर्जरी वार्ड छै। ओतऽ पुरान, ओ तऽ आइ ने काल्हि खसबैए पड़तै, लेकिन कोविडके पेशेंट ओतऽ नहि छलै, नहि छलै। It was wrong. जे रिस्पेक्टेबल चैनलके लोकसभ क्रेडिबिलिटी एस चैनल का भी जाता है इन सब चीज़ों से। ओ छलै नर्सिंग वला जे छलै, ताहिमे ओकर इंतजाम कयल गेलै। आओर जतेक पैघ समस्या रहै, ओ स्थिति ई रहै जे रोडो पर राखऽ पड़ि सकै छलै पेशेंटके। एहिमे की हेतै भाइ, जे इन्फ्रास्ट्रक्चर छै, जँ ओहिसँ नम्बर बेसी भऽ गेलै, हमही सब कए बेर फोन करियै, जगहे नहि रहै, ओ तऽ रोडोपर पानि चढ़बऽ पड़ि सकै छलै। तऽ ताहि दुआरे एकटा जे एकटा मानसिकता हम देखलियै हँ जे केना बिहारके हम केवल निगेटिव देखबियै। हम आइ खुलि कऽ बजै छी, नीको चीज हेतै ने भाइ, कमी हेतै तऽ कमी दिल्लीमे नहि छलै? जाके देखियौ तऽ की हाल दिल्लीमे छलै। अहूँ दिल्लीमे रहै छी ने? ई केजरीवाल जे एतेक क्लेम करै छै, दिल्लीमे की हाल रहै? देशके राजधानी छियै, भारत सरकार, दिल्ली सरकार, सारा फंड, तऽ की हाल रहै दिल्लीमे? एतबे टा दिल्ली, लोकके जगह नहि भेटै, पाइ लऽ कऽ लोक घुमै छलै। बिहारेमे छलै ई समस्या, लेकिन बिहार बहुत कंटेन केलकै। जेना लोकके लगै छलै, एहि कोरोनामे जतेक मैनेज कऽ कऽ बिहार अथी केलकै हँ, आओर बेटर हेबाक चाही। तऽ ताहि दुआरे दरभंगामे ओ हॉस्पिटल बनि रहल छै, 2 फ्लोर बनि गेलै हँ आओर डिले भेलै हँ निश्चित रूपसँ। 18 या 19मे ओकरा तैयार हेबाक रहै ओ। एम्समे काज आब शुरू हेतै आओर काज एहिटा दुआरे रुकल छै जे माटि नहि भरा रहल छै। एहिमे केन्द्र आओर राज्य जे छै से दुनूके भागीदारी छै, तऽ ओ काज कतऽ अटकि रहल छै? देखियौ, एक्जैक्ट तऽ हम नहि कहि सकै छी कि हम एकर अथीमे एखन डिटेलमे नहि देखलियै हँ, लेकिन थोड़े डिले भेलै जे इहो रहै जे एक समयमे भारत सरकारके स्वास्थ्य विभागके टीम एलै जे वाइबल छै कि नहि छै, नहि छै। अहाँके इहो ध्यान हैत अहाँ सब चीजके, अहू सब चीज लऽ कऽ बात चलै छलै। लेकिन बिहार सरकारके स्टैंड बड़ा क्लियर रहै कि भाइ बनतै तऽ दरभंगे टामे बनतै। ई स्टैंडमे कतहु कहियो डाइल्यूट नहि भेलै एको परसेंट। डिमांड बहुत जगहसँ छलै आ बहुत जगहसँ प्रेशर रहै। नाम लेनाइ ठीक नहि छै, लेकिन कोनो एहन जगह नहि छै जतऽसँ नहि रहै। लेकिन बिहार सरकारके स्टैंड बड़ा क्लियर रहै कि ई अगर सेकेंड एम्स बनतै, आइसँ नहि क्लियर रहै, इहो कन्फ्यूजन नहि हेबाक चाही। 2015मे ई सैंक्शन भेलै हँ आ 15के बादे बिहार सरकार लिख कऽ दऽ देलकै जे ई एम्स दरभंगामे बनतै। तखनेसँ क्लैरिटी छै एहि चीजके। स्वाभाविक छै, किछु डिले भेलै हँ, प्रक्रियो होइ छै। ई पहिल एहि टाइपके एम्स बनि रहल छै जेकि मानि लिअ डी एम सी एच A के कैम्पसमे बनि रहल छै, तऽ ओहो सब चीज हेतै आओर हमरा ख्यालसँ जरूर कनि नॉर्मलसी हेतै, तऽ एहिमे जे कोनो समस्या छै एकर निदान भऽ कऽ जल्दी एहिमे काज शुरू भऽ जेतै। एयरपोर्टके एकटा दृश्य जे छै से एखन अहाँ देखने हेबै जे पोटा केबिनसँ लगातार पानि टपकि रहल छै या फेर यात्रीके रोडसँ जे छै से अन्दर तक जाइमे बहुत दिक्कत भऽ रहल छनि। एकटा अहूँके किछु एकटा पोस्टपर विवाद जेना भऽ गेल छलै जे मंत्रीजीके गाड़ी अन्दर तक चलि जाइ छनि, आदमीके ई लिबर्टी किया नहि देल जाइ छै? हालाँकि ओहिके बीच बचावमे हमहूँ सब किछु लिखने रहियै तऽ ट्रोल भेल रही। चूँकि ओ सैन्य एयरपोर्ट छै, आदमीके बुझऽ पड़तै, सेनाके अपन किछु जे छै से डेकोरम छै, ओहिसँ बाहर जे छै से ओ नहि जा सकै छै। लेकिन तथापि लोकके दिक्कत छै, एकरो जे छै से अहाँ इग्नोर नहि कऽ सकै छी। तऽ जे जमीन अधिग्रहणके बात छै या फेर नया जे निर्माण छै, तऽ ताहिमे कनेक चूँकि शुरूसँ जे छै से एहिमे बढ़ि चढ़िकऽ अहाँ हिस्सा लेलहुँ हेँ, तैँ बेर बेर अहाँसँ ई बात हमसब करैत रहै छी जे ओहिपर किया नहि कनि स्पेडी ट्रायल आओर जे छै से करायल जा रहल छै? नहि, बहुत वाजिब प्रश्न छै, एहि दुआरे कि जाबे तक ओकर इन्फ्रास्ट्रक्चर नहि डेवलप हेतै, ताबे तक ओतऽ फ्लाइट इन्क्रीज हेतै, टिकटके रेट कम हेतै, आओर जगहके कनेक्टिविटी बढ़तै, ई सब जुड़ल छै इन्फ्रास्ट्रक्चरसँ। आओर ई तऽ प्रूव भऽ गेलै कि सबसँ सक्सेसफुल एयरपोर्ट इमर्ज केलकै दरभंगा। जे लैंड पहिले तय भेलै, ओकर पाइ बिहार सरकार 121 करोड़ रुपया दऽ देलकै एक्वायर करैके लेल। दरभंगा डी एम लैंड आइडेंटिफाई कऽ लेलकै आओर ओहिपर काज शुरू केलकै। उद्देश्य की रहै कि जमीन हमसब दऽ देबै एयरपोर्ट अथॉरिटीके, बिहार सरकार एक्वायर कऽ कऽ, तहन ओ टेंडर कऽ कऽ टर्मिनल बिल्डिंग बनेतै। लेकिन किएकि अहाँके बुझल अइ जे एयरफोर्सके एयरपोर्ट छै, तऽ एयरफोर्सके आबि कऽ ओहि जमीनके ओके करबाक रहै, तऽ ओ नहि भऽ सकलै, डिले भेलै ओहिमे। ओ ओके करतै तक, मानि लिअ एखन बिहार सरकार एक्वायर कऽ लेत ओहि जमीनके आ काल्हिके ओ ओके नहि करतै। तहन कतौ ठीक केना हेतै? तहन तऽ ओहो पैसा अथी भऽ गेलै। तऽ ओ आबि कऽ ओके ओकरा करबाक रहै कि ई जमीन ठीक छै, अहाँ हमरा दऽ रहल छी। तऽ ओ कियाकि ओ जमीन एक्वायर कऽ कऽ एयरफोर्सके देबाक रहै आ एयरफोर्स ई जमीन एयरपोर्ट अथॉरिटीके दैतै, तऽ ओ डिले भेलै। आब एयरपोर्ट अथॉरिटी कहै छै हमरा आओर जमीन चाही, जते जमीन हम कहने रही ओहिसँ बेसी जमीन हमरा चाही। तऽ मुख्यमंत्रीके स्तर पर एहि बातके लऽ कऽ मीटिंग भेलै, तऽ मुख्यमंत्री कहलखिन जे एयरपोर्ट अथॉरिटीको बड़ा इंटरेस्टिंग बात पुछलहुँ। ई बात हम पहिल बेरी बाजियो रहल छी, हम कम एहिपर आइ काल्हि एहिपर कहि अथी करै छी जे कहलखिन जे एक बार एयरपोर्ट अथॉरिटी से फाइनल पूछ लीजिए जो क्या चाहिए, ये बार बार जो शिफ्ट होता है वो ठीक नहीं है, वो ले लीजिए और जो भी एक्वायर करना है लेकर के ले लीजिए। तो वो बातचीत हमरा ख्याल से चलि रहल छै, लेकिन ओहू जमीनके फेर डिफेंस एयरपोर्टके अपन प्रोटोकॉल छै, ई कन्फ्यूजन नहि हेबाक चाही। तऽ ओतऽ फेर ओहो जाकऽ ओके करतै तकर बादे, या ओ ई जे आब एक्वायर हेतै तऽ भऽ सकै बिल्कुल नया बनतै तऽ ओकर जरूरत नहि पड़तै डिफेंस अथी करैके। तऽ ओ प्रक्रियामे छै, तऽ हमरा ख्यालसँ भऽ जेबाक चाही। जहाँ तक ओतुका समस्याके बात छै, बिल्कुल समस्या छै, आओर जाबे तक ओतऽ नया टर्मिनल बिल्डिंग नहि बनतै, जाबे तक ओतऽ नाइट लैंडिंग फैसिलिटी नहि हेतै, जाबे तक ओतऽ विंटरमे फॉगके वजहसँ जे I L S कहै छी ओ लाइट नहि लगतै ओहिमे जे जे टेक ऑफ कऽ सकै, तखने जाकऽ ओ सक्सेसफुल आओर कनेक्टिविटी देतै। तऽ हमरा ख्यालसँ बिहारके सबसँ सबसँ बेसी सक्सेसफुल एयर, लेकिन पॉजिटिव सोचबाक चाही सेहो कहब, एतेक पैघ चीज भऽ गेलै हँ, बहुत चीजके पुश कऽ कऽ इहो सब काज उतरि जेतै जमीनपर। आब कने दोसर मंत्रालय दिस आबी, अर्थात जे हमर सभक जे मंत्रालय अइ ताहि दिस आबी। 1905सँ मैथिली पत्रकारिताके शुरुआत होइ छै, 2021मे हमरा सब जीवि रहल छी, 116-17 साल भऽ गेलै। आओर हमरा लगैए जे मिथिला क्षेत्रमे सँ जे लोकसब अबै छथि ताहिमे सम्भवतः शायद ई सूचना जनसम्पर्कवला अहाँ पहिल हैब। हम फैक्चुअली कतेक करेक्ट छी नहि छी हमरा आइडिया नहि अइ। तऽ मैथिली पत्रकारिताके उठेनाइ सेहो आब अहाँके जिम्मेदारी बनैत अछि। बहुत कम गोटा एहि विधामे अपन घर परिवार छोड़िकऽ लागल छथि, तऽ आब हुनका लोकनिक घर परिवार चलेनाइ सेहो अहाँ सबके अहीँटाके जिम्मेदारी अइ, ताहूपर सोचऽ पड़त किछु आब अहाँके। नहि, बिल्कुल मैथिली भाषा आ पत्रकारिता एते रिच रहलै हँ। मिथिला मिहिर लोक पहिले हमसब बचपनमे देखियै जे मिथिला मिहिर लोक पढ़ै। मैथिल समाज खास कऽ कऽ शिक्षे ओकर मेन आधार रहलै हमेशाके लेल, आओर लिखै पढ़ैके एकटा बहुत पैघ इतिहास छै एहि मैथिल समाजके। आओर निश्चित रूपसँ मैथिली पत्रकारिता आओर जतेक पैघ मैथिलीके एक्सपेंशन भेल जा रहल छै आइके डेटमे, तऽ एकरा आओर जतेक लोग मैथिली स्पीकिंग लोक छै, तऽ हमरा निश्चित रूपसँ हम चाहे मैथिलीके जनरल अखबारके माध्यम होइ, डिजिटल माध्यम होइ, ओहि सबके हम जरूर, एखन हम एकर रिव्यू नहि केलियै, हम कनि बैसबै डिपार्टमेन्टमे तऽ ओकर की वे आउट हेतै, हम सारा प्रयास करबै जे मैथिलियोके मेन लाइन जे I P R D के छै, जहिना हिन्दीके छै, उर्दूके छै, ओहिना मैथिलियो भाषाके जे पत्रकारिता छै ओकर रिकोगनेशन होइ, ओ हम डेफिनेटली ट्राइ कऽ करबै, कोशिश करबै। चूँकि सूचना जनसम्पर्क अहाँके जे छै से मंत्रालय अइ, बी एस एन एल जे छै से मिथिला क्षेत्रमे जे अपन मोबाइल जे ट्यून छै तकरा ओ मैथिलीमे राखि देलकै, लेकिन जे प्राइवेट जे प्रोवाइडर सब छै, चाहे ओ वोडाफोन आइडिया होइ, एयरटेल होइ, जिओ होइ, ई सब मिथिला क्षेत्रमे जे छै से भोजपुरी बजा रहल छै। एहिपर कनेक ध्यान अहाँके देबऽ पड़त, एहि दुआरे जे हमरा क्षेत्रमे जे छै से हमर भाषा, हँ भोजपुरके क्षेत्रमे भोजपुरी बाजल जाय, मगधके क्षेत्रमे मगही बाजल जाय, एहिमे कोनो दिक्कत नहि छै, लेकिन मिथिला क्षेत्र जे अपन सभक अइ ताहिमे जँ हमर संवैधानिक भाषा अइ तऽ ई एक बेर ओहि सम्बन्धित जे छै से जे प्रोवाइडर छै तकरा सबके कानमे ई चीज देल जाय। नहि, एहि बातमे हमरो जानकारीमे बीचमे आयल हँ जे निश्चित रूपसँ पूरा मैथिली बला एतेक पैघ एरिया छै, जहन बी एस एन एल कऽ सकै छै तऽ अन्य प्रोवाइडर किया नहि कऽ सकै छै। तऽ ई बातके डेफिनेटली हमसब एहि बातके एहि प्रोवाइडर सबके बीचमे रखबै, कनि नॉर्मलसी भऽ जाइ छै तहन जरूर एहिपर सबपर हमसब ध्यान देबै लऽ कऽ। एते रास बातचीत करबाक लेल आओर समय देबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है सूचना जनसम्पर्क आओर जल संसाधन मंत्री बिहार सरकार संजय झा आओर बहुत रास विषय पर हमरा सब बड़ा विस्तारसँ बातचीत केलहुँ हेँ। कारण एहि दुआरे जे एक तऽ एक पक्ष जे छै से एखन बाढ़िवला पक्ष छै, जाहिमे लगातार बरसातसँ हमरा सब जूझि रहल छी। ओहिके बाद पानिके आमदनी नेपालसँ भऽ रहल छै, एम्हरो जे छै से पानि अप्रत्याशित बरखा भऽ रहल छै। तकरा बाद जे आओर विषय छै, चाहे ओ दरभंगा के डी एम सी एच मे जल जमाव होइ, दरभंगा एयरपोर्ट होइ, वा टेलीकम्युनिकेशनमे अर्थात जे सर्विस प्रोवाइडर छै ओ सब जे भोजपुरी बजा रहल अछि से, वा मैथिली पत्रकारिता, एहि तमाम विषय पर जे छै बड़ा विस्तारसँ बजलनि हेँ। उम्मीद करैत छी जे फेर जे अगिला जे बातचीत हैत ताहि के बीचमे स्थिति कनेक आओर सामान्य हेतै आओर हमरा सब कोनो सार्थक जे छै से नोट पर जरूर अपन बातचीतके लऽ कऽ बढ़ब। ताधरिके लेल अपने लोकनिसँ विदा लेब। चैनल जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ सब्सक्राइब करी, जँ फेसबुक पर अपने सब वीडियो देख रहल छी तऽ बेसीसँ बेसी एकरा शेयर आओर लाइक करी। ताधरिके लेल स्वस्थ रही, प्रसन्न रही आओर फेर कोनो एहने सम्बन्धित मंत्री सङ्गे बैसै छी। ताधरिके लेल जय मिथिला, जय हिन्द।